जी। यौ। काल्हि खन से शुरू छै यौ। महादेव पूजा यौ। हाँ हाँ। कहाँ दिन 1.25 लाख महादेव के पूजा अच्छा छै। अच्छा। और यौ परसू खान? परसू खान जे छै महारुद्राभिषेक छनि। अच्छा। ताहि पर से महाआरती सेहो छनि। अच्छा। बुझि गेलियै? हाँ हाँ। आ चारिम दिन जे छै से अहाँके हवन सेहो छै। ओ। और इम्हर जे छै से कीर्तन भजन तऽ होइते रहतै, से तऽ बुझले से अपना सबके यौ तऽ केना सबसँ अपना पहिने सबके तऽ मिथिला के वएह तऽ चीज, सबसँ पहिने तऽ अपना सबके लेल वएह अष्टजाम कीर्तन जे छै से मेन छै। मिथिला के तऽ इएह छै ने और यौ। की? और 8 9 10 अहाँ सब ब्लॉग में जुड़ल रहू और अहाँ सबके हम सब दिन के ब्लॉग देखायब पूजा के। हर हर मिथिला, जय मैथिली। सब गोटे के गोर लगै छी। आशा करै छी जे अहाँ सब नीक हैब। आइसँ हमर गाँवमे महादेव पूजा के तैयारी चलि रहल छै। अहाँ सब ई ब्लॉग में बनल रहू और अहाँ सबके हम एक से एक वीडियो देखायब। और हमर ब्लॉग जे नीक लागे तऽ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करबै। कुछ तैयारी के पल पंडाल बनबै में लागल छथि। देखियौन इहो सब बहुत मेहनत करै छथि। इहो सब जे छथि लागि रहल छै, तैयारी भऽ रहल छै, काज में लागल छथि। लाल पियर हरियर कारी। माले भैया आइ हमर पहिल दिन राजदूत चला रहल छल। केओ केहन लगे है राजदूत चलबै? बड़ा आनंद अबैया। आइ पहिले दिन चल रहल राजदूत के चलल। पहिले चला के नहीं आलू एक रति काम ला चला के आलू झूठे के जे एक्स्ट्रा पाई दिया जाए। एगोटा नहीं रहा हाँ हाँ अंकुशो जी के सिखा देबन। सारू नहीं नहीं वही सब ला हम सब छियै ने साथ दे ला ओला भैया के। डेकोरेशन के काज अंकुश जी हिनका सहयोग केलकन और भऽ रहल छै। मक्खन जी मंदिर पर काटी है दियो सरवन जी रखने है जाए यो हम मंगा दै छी अहाँके। फोन करियो हुनका। नहीं जल्दी लगा दियो, जल्दी जल्दी हुआ से। 2 मिनट कथी रुके रे मंगाबी ना। 2 मिनट रुकिए रुकिए कहै छै। बता नीक लागि रहल छै यौ। बहुत सुंदर लागि रहल छै। जे काज में अहाँ लगबै ओ काज खराब हेतै यौ। हमरा हिसाब से ठीके बुझा रहल। नंबर लेलो यौ अंकुश जी? हैं? नंबर लेलो कि नहीं? और सीखू अहूँ। सीखू नहीं, जकरा जकरा सहयोग हैत करबै अहाँ। सरवनो जी के पास है छै नंबर। नहीं नहीं सरवन जी पास में छै, अलग वाला छै। अहाँ फाइल में रहते तऽ बहुत हिनका मदद भेटत। सरवन जी अधेसर जी आचार्य छथि। यौ एको रत्ती नहि रंग, आ ओकर आधा में भऽ जैतै, ओ पूरा रंग छै। नहीं यौ। रंग निकलि जेतै, नहि नहि तऽ आधा रंग नहीं है। पूरा देखी चाउर के फैले हक आ देख कत कत रंग है। या देखियो इमहर आओ। इमहर आओ ना, देखियो ना। देखियो रंग सब। मिला ठीक से। ये होता छै। मुँह के अथी होइ छै। एते बात नहीं। नहीं नहीं अचार के नहीं कहि सकै छियै एहि बेर। सब घेर के छै आ जेना लगै छै जे एकदम से पंडित जी सब वेदी के तैयारी में लागि गेल छथि। कहब तऽ हम माटि भरबा देब। तऽ हम हुनका कहलियनि जे आब एहि बेर जे केलहुँ से केलहुँ, आगाँ सँ एहन काज नहि। सर्वतो भद्र मंडल लेकिन उम्हर नहीं लोटा हैया त से रुक ना। पर्वतो भद्र मंडल बेटी बन कऽ भऽ गेल तैयार। आ तू उम्हर देखी ना, लाल हरियर में उजर में कोन छौ? हैया देखे, हट गेली ई हैया देखी, देखली। घाट गणेश एक रिंग तो भद्र सर्वतो भद्र मंडल नवग्रह बेटी। चलू, अब देखै छियै पंडाल में आब केना के डेकोरेशन भेलै। ई डेकोरेशन तऽ बहुत सुंदर लागि रहल ये। अहाँ सब अब देखियौ, अब अहाँ सबके केहन लगैया। हमरा बहुत सुंदर लागि रहल ये। अहाँ सबके जे नीक लागत तऽ कमेंट करबै, कमेंट में कहू केहन लगैया। हर हर महादेव, ओम नमः शिवाय।